रामचाओ। हाँ हाँ काका, आबा आबा। चाय ताय नहीं की? चाय पीबा काका? हाँ हाँ। बैठा बैठा, या जस्ट समोसा छनाइ है, तकरा बाद में तोरा हम चाय पीबै छियै। कनी बाहरो जाय के छला। हाँ तो जेहा ने चाय हम चढ़ा दै छियै ई समोसा भेला के बाद। चाय बनैहा तऽ कनी स्पेशल। हो, स्पेशल से स्पेशल चाय सब पिएब, तू केला चिंता करे छा? हाँ, कनी हे मलाई मार के चाय बनवे के है। ओहि ला तू केला चिंता करे छा? हमरा ला एक से एक स्पेशल से स्पेशल चाय सब है। आ तोरा ला तऽ बराबर रेट फर्क होइत रहे छौ चाय के। हाँ तो ई बात तो है, सब रंग के रेट रहतो हमरा ला, से बात बुझला। सब रंग के रेट? हाँ, 15 रुपया में स्पेशल पिएबो आ 5 रुपया में स्पेशल, आ लोकल पीबा तो 10 रुपये लगतो। हैं? स्पेशल 15 रुपया? हाँ, 15 रुपया आ 5 रुपया, मतलब 2 रंग के स्पेशल है। अरे वाह, 5 रुपया में स्पेशल? हाँ, 5 रुपया में स्पेशल आ 15 रुपया में, आ लोकल पीबा तो 10 रुपया। त एना कर त आई 5 रुपया वाला स्पेशल लाबा हमरा। होते ओ जे ह, जे पीबा से पिएबो, लेकिन सबके क्वालिटी सब रंग रहतो, से बात बुझ लिया। अच्छा ठीक है, ठीक है। ठीक है, बैठा। आ सुन, तू का खा ले ताले 5 रुपया वाला चाय स्पेशल चाय के व्यवस्था कर। अरे कते टाइम लगतो स्पेशल चाय में? ओ काका, 5 रुपया वाला स्पेशल में कनी टाइम लगबे करतो, बुझलो? हा। ए हाँ, तो वह कनी मलाई मार के बनाई है। आ होते होते दही ना कनी काका के चाय। ला बाबा, 5 रुपया वाला स्पेशल चाय। चाय तो मजा के हो रे, ई 15 रुपया वाला चाय बुझाई छौ। तोरा नहीं कहने छलियो हम, तोरा चाय फर्के नहीं पड़तो, लेकिन क्वालिटी में फर्क जरूर है। ई बात तू सब नहीं बुझबो, ई बात मजा। हम सब जानबो। देखी कहाँ एते दिन से काले चले हम मजा के चाय। ओ तोरा तो सब दिन कहै छै जेहन क्वालिटी के पिए, सब क्वालिटी के उपलब्ध है। ले बुआ त जाइ छु अब। होते काका होते, ई बुढ़वा कहाँ दुना 5 रुपया में स्पेशल चाय पिए। रामू। हाँ काका। ए बच्चा। अच्छा अच्छा लबै छियो। अते उ स्पेशले वाला में से लेबा ने? वही मसाला बाकी। 5 रुपया वाला स्पेशल? हाँ, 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 हाँ। अच्छा भने लेट क के लागत, तोरा लागी सब व्यवस्था क के रखने छियो। अल्लाह लबा एगो। दही बुआ काका वाला 5 रुपया वाला स्पेशल चाय। दै छी। ला बाबा तोहर चाय। रामू। हाँ काका। कहलियो ओहि 5 रुपया में स्पेशल चाय दै छी, एहिमे तोरा प्रॉफिट केना होइ छौ रे? आ उ बात सब तू कैला बुझबा काका? ओ तऽ हेबे करे, लेकिन तैयो कनी बुझनाइ जरूरी छल। आ तो सब रंग के चाय बेचे छी ने काका, 5 रुपया वाला स्पेशल, 15 रुपया वाला, 10 रुपया वाला लोकल, तो सब में मिला जुला के भ जाए है। ने आ तैयो 5 रुपया वाला स्पेशल के मतलब केना तोरा प्रॉफिट होइ छौ? तू काका कैला बुझबा ई बात, कैला तू हमरो बिजनेस व्यापार में धक्का पुगेबा? ने आ तैयो 5 रुपया वाला स्पेशल के। देखो काका, हम तो भेलियो व्यापारी आदमी, हाँ, हाँ। हमरा तो कतौ से 2 पैसा आबक चाही, फायदा आबक चाही, आ ग्राहको छोड़ि देबै सेहो बात तऽ ठीक नहि भेलै। आ तोरा सन सन ग्राहक एलै 5 रुपया वाला स्पेशल पीबै लए, तऽ 5 रुपया वाला स्पेशल चाय हम केना बनबै छियौ? तोरा जते 15 रुपया वाला स्पेशल चाय पिए छौ ने, मतलब 15 रुपया वाला स्पेशल चाय जते ग्राहक सब पिए छै ने, आ गिलास में जे कनी कनी छोड़ि दै छै, उ सबके जमा कऽ के आ गरम कऽ के उएह चाय तोरा दै छियौ। अरे पति तेरा बेईमान, आइ दिन से तोरा दुकान पे आवे से क्रिया। 5 रुपया में स्पेशल चाय पिए, 5 रुपया में स्पेशल चाय पीबो तऽ एहने दशा ने होत। बुढ़बा कहीं के बने ये कंजूस आ पिए ये 5 रुपया वाला स्पेशल चाय।